दिखाऊंगा। यही है मेरा काम रे, मैं हूँ लैपटॉप वाला बाबा। यही है मेरा काम रे, मैं लैपटॉप वाला बाबा। यही है मेरा काम रे, मैं हूँ लैपटॉप वाला बाबा। यही है मेरा काम रे, मैं लैपटॉप वाले बाबा। लेता हूँ उचित दाम रे, मैं हूँ लैपटॉप वाला बाबा। लेता हूँ मैं उचित दाम रे, मैं लैपटॉप वाला बाबा। चला। हाँ बाबा। हर घर में जाएंगे, हर अंगना में जाएंगे। हाँ। अपन जलवा दिखाएंगे। हाँ। जे समस्या के हल होगा वो हल करेंगे। करेंगे करेंगे। कथी से? कथी से? लैपटॉप के गूगल से, गूगल से। गूगल से, गूगल से। आगे बढ़ो। चालू बाबा चालू। लेता हूँ उचित दाम रे, मैं हूँ लैपटॉप वाला बाबा। ये कनिया, हाँ, कहलहुँ कि बौओके बोला लीतियै रहए बाहरसँ तऽ हुनकरो कमसँ कम जाँच करबा दितियै रहए ने। ओ अभागला नीक रहिती तऽ हमरा ओहुना कहथुन कि 5 साल 7 साल पर मनसा अबै छी, एतऽ अयलाके बाद 15 दिन 20 दिन रहबे करै छी, आ ओहूमे कि शान्ति बूटी खा के सुत रहै छी भर थारी ठूसके। एनामे ककरा धिया पुता हेतै? नहि, कहथुन ने। से तऽ ठीके कहै छियै कनिया, एनामे थोड़ी होय वाला छै। हमर तऽ नसीबे फूटल यऽ। नहि कानू। अब हमरा नहीं बुझाइया कि हमरा ई जन्म में धिया पुता हैत दीदी। नहि कानू, नहि कानू, भगवान घर में देर छै अंधेर थोड़ी छै, हेबे करतै। अखन अहाँके की घर घर में जाऊंगा। हेबे करतै। घर घर में जाऊंगा। घर घर में जाऊंगा। जलवा दिखाऊंगा। जलवा दिखाऊंगा। नारी के करूंगा कल्याण, मैं हूँ गूगल बाबा बाबा। नारी के करूंगा कल्याण, मैं हूँ गूगल वाला बाबा। नारी के करूंगा कल्याण हो, मैं हूँ गूगल वाला बाबा। नारी के करूंगा कल्याण, मैं हूँ लैपटॉप वाला बाबा। सुनू ने। आय? के छियै अहाँ सब? हम छे लैपटॉप वाला बाबा। लैपटॉप वाला बाबा? हाँ, आ जे कुछ जे है हम करै छियै महिला के उपराग, तब जे है गूगल बाबा से पूछ कऽ, बुझलियै? है, हम नहि बुझलहुँ अहाँके बात, कथी उपराग करै छियै? उपराग मतलब नहि दीदी, अहाँके नारी के जे कष्ट होइ है, भूलि गेलियै। कल्याण जे करै। तकलीफ होइ है, ओहि चीज के हम कल्याण करै छियै गूगल बाबा से पूछ कऽ, आ हमर नाम भेल लैपटॉप वाला बाबा। तऽ जकरा धिया पुता नहि होइ छै ओकरो अथी करै छियै अहाँ? हाँ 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 हाँ, महिला के धिया पुता नहीं होता है, बउआ कहेला रोता है, मम्मी के दूध नहीं होता है, ई सब कष्ट के हम दूर करै छियै लैपटॉप वाला बाबा, बुझलियै? दीदी, अहाँके बुझाइए एहन किछु होइत होतै? सुनू ने। हँ। देखा लू एक बेर, ठीक छै? देखबै मे की जाइ छै? एते देखलियै सुनलियै तऽ भेबे नहि करल। सुनू ने, कहावतमे छै, कहाँ भाटा पंथ आ कहाँ कुपंथ। केकरो हाथे जस आबै छै, केकरो हाथे जस आबै छै। अगर भऽ सकै छै एकरा हाथे कहूँ जस मिल जाए। अहाँ बोलू, अहाँके की कष्ट है? आ एकटा आदमी के कष्ट नहि दूर भेलै हन, बहुत सारा लोग के हम कष्ट दूर केलियै हन, ओकर समस्या के हल केलियै हन। केहनो तकलीफ छलै तकरा तकलीफ के हम दूर कऽ देलियै। कनिया, देखा ली। देखै छी की? ठीक छै, देखा ली। ठीक है, तऽ हमरा देख दिअ ने। ओ एलौ ना लाइन पर, चला। कोन चीज के छौका दिक्कत गे? आया खने बतेतै हमर मित्र गे। अखने बतेतै हमर मीटर गे। अखने बतेतै हमर बाबा। हाँ हाँ। मीटर कथी भेलै? कथीसँ अहाँ चेक करै छियै से? ई ट्रांसफार्मर जे हम रखने छै मीटर वाला, देह में सटबते ई सब कुछ बता दै है। बता दै छै। की समस्या है, की तकलीफ है, आहा ओ सब समस्या के समाधान कऽ दै छै यो। बाबा, आहा। हम सब एते दिन अगत भगत लग गेलियै तऽ ओ झाड़ झपटा करै छलै। पहिला बेर ई मीटर लऽ कऽ हम देखै छियै चेक करैत बाबाके। तऽ झाड़ झपटा वाला बाबा हम नहि छियै। तऽ रे जे किछु पूछै छियै से गूगल बाबा बतबै है। आ जेना जेना कहै है का गूगल बाबा तेना तेना करै छै। ई कहै है दायाँ घूमै लए तऽ दायाँ घूमि जाइ छै, बायाँ कहै तऽ बायाँ घूमि जाइ छै, बुझलियै? आ जेना जेना कहै छै तेना तेना कहबै, बस बेचारीके समस्या हल भऽ जाइ है। तऽ अहाँके गूगल बाबा झूठ फूसके काम नहि ने करैया? देखियौ, गूगल एगो एहन चीज छै कि दुनियाके कोइ भी चीजके डिटेल जे छै एहिमे लोड रहै। जखने पूछबै गूगल बाबा की धड़ाक से गूगल बाबा बता दै छै, बुझलियै? ठीक आ छै। बाबा ओकरे से बता दे। सिद्ध भेल छै। आँय। कनिया, अहाँ चेक कराइए लिअ, बाबा से देखवा लिअ। की जानेंगे जी। देखा लिअ ने अहाँके, देखा। देखियौ, विश्वास करबै तखने कोनो चीजके फलित हैत। दीदी, हाँ। अहूँ एतै बैसू ने। हम बैसै छी ने, अहाँके अगर ठीक ठीक कहि देतै ने तऽ हमहूँ देखाइए लेब। ठीक छै। हमरो नहि बाबा, ने हमरा भेलै चेक बच्चा। कऽ दिअ। हँ। इम्हर आउ तऽ दीदी। बाबा। हँ, चलि। चेक करल जाय तब तऽ। बैसू बाबा, बैसू। नीक जाका होतै एकर चेक आ गूगल बाबा साबा कुछ बतेतै। जा हो गूगल बाबा। बाबा, हमरा पर रही सहाय। हाँ। बाबा, पहिले ट्रांसफार्मर से चेक करबै ना। तऽ जल्दी दियौ बौआ ट्रांसफार्मर के हाथ में सटाइ। लिअ बाबा, अपने से धरा दियौ। बौआ, हाथ से भाई मुट्ठी का पकड़ू। बाबा, ई तऽ करेंट वाला चीज छै। अरे एहन ओहि लैपटॉप बतेतै। में बता दै है कहाँ। कॉन्टैक्ट रहै है ने एकरा से। भाई मुट्ठी का धऽ लियौ एहि तार के। पकड़ा? हाँ। धर धर दो। आ पूछि रहल छलै एकटा गूगल बाबा से। हाँ गूगल बाबा, ई अहाँ बतबियौ जे एहि नारी के की समस्या है, किया रूठल रहै है, की तकलीफ है, से खोलि कऽ कहियौ। हाँ, लिखा गेलै, लिखा गेलै। बता दियौ बाबा। घरवाला एकर मन बढ़ू है, बुझलियै? परदेश में रहै है। हाँ। दोसर जनाना के संगे हंसी रे हाँ रे कऽ रहलै हन, ओकरा संगे रोमांस कऽ रहलै हन। हाँ। बियर बार में जाकर नाचि रहलै हन, गाबि रहलै हन। हाँ। बुझलियै? हाँ बाबा। आ वएह में बेचारा भूलल है, ताहि दुआरे घरवाली के याद नहीं अबै है। ओ, बुझलियै? ई बात सही है कि नहीं? अब हमरो बुझाइए एहने की छै, काहेकि 5-5 साल पर कोई अबैया एतऽ। देख लियौ। अरे बाबा, गूगल वाले छै ने, सब कुछ जे सच्चे बात बतबै है, बुझलियै? घर वाली घर पर रहतै तऽ सैं के किया ने ध्यान रहतै? आब दोसर मौगी के खेधा में उ लागल है, ताहि दुआरे बहु पर ध्यान ओकरा नहीं है। बाबा। आय। अहाँ तऽ सब बात सहिए सहिए बतबै छियै, सुनू ने। गूगल बाबा, एहि नवकी कनिया के बारे में बतबियौ जे हिनकर से ओतऽ से केना घूमि कऽ एतै जे दोसरा के जाल में फंसल है। ओ पूरा डिटेल में लिखने है। की लिखने है? आय। की लिखल के कहियो कनी जोर से। कहै है जे वीडियो कॉलिंग से बतियेतै ने सैं संगे। हाँ। तऽ ओ सैं जे है बात के बुझि जेतै। बुझि जेतै। आ शैम्पूल से नहा के आ टेम्पूल से चलि एतै। ओ से बात छै। हमर घर वाला चलि एथिन? हाँ हाँ, चलि एतै आ फेर अहाँके मानदान पहिले ही नहीं करे लागल। बाबा। बुझली? एगो चीज समझा दियौ ने, अगर टेम्पू से चलि अयतै दुल्हा तऽ ई की से करतै दुल्हा के? की करतै इहो लिखल बेचारी है नहा गूगल सोना कऽ। पर, गूगल पर का लिखल बता दे है बाबा अभी तुरंत के। पूछ के बताओ ना कहीं। हाँ गूगल बाबा, से जे एकर पर एतै टेम्पुल से तऽ की करे पड़तै? देखियौ देखियौ, डिटेल में लिखल है। इहो बेचारी के नहा सोना के तैयार हुए पड़तै। हाँ। तैयार जै होइए समय पड़तै। में बियाह केने रहे घोघटाही साड़ी पहिर कऽ, आहा। घोघटाही वाला साड़ी पहिर लेतै। हाँ। जय हजमा से लाछू करे रहे वएह से लाछू फेर कर फेर से करेतै। आबि जेतै तब। हाय, आ जय हजमा जे है लाछू करतै उ लहरनी से। हाँ। वएह लहरनी से कनि सेंक टिकी काटि लेतै। टिकी? हाँ। हाँ। आ उ टिकी काटि कऽ अंगना में गाड़ि देतै खुरपी से खाधा कोरि कऽ। जेना जेना बाबा कहै तना तना करबा देबै। हाँ हाँ, हम याद केने जाइ छी बाबा। आ सावा हाथ खाधा कोरी के आ अरे अंगना के बीच में सावा हाथ खाधा आ कोरिया के रखे पड़तैयो, बुझलियै? हाँ। आ ओहि खद्धा में सेके टिकी के गाड़ि दियौ। गाड़ि दियौ। जहिया से ओ टिकी के गाड़बै तहिया से यहाँ के से जे बाहर जाके नाम नहीं ले। नाम नहीं ले। आ बढ़िया जकाँ यहाँ के ने देखरेख करे लागत, नीक से माने दाने लागत, बुझलियै? आ जेना बिलाइ मछली पर दौड़ै है तहिना यहाँ पर दौड़त, अहाँके माने लागत दाने लागत। के दौड़तै बाबा कनि कहियौ? घर वाला रे। आब कनि देखै छियै सर्च कऽ कऽ जे कते पैसा भेलै। हाँ, आब दुनू आदमी के जे हम देखलहुँ हन, हाँ, ओ टोटल पैसा भऽ गेलै अहाँके 3263 रुपैआ। 3263 रुपैआ? अरे बा, अरे ई दुनू जाने ना कतऽ गेलै रे? हायो जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।